नमस्कार, हम अमित ठाकुर। महिला हिंसा आ खास कऽ कऽ बलात्कार ई यथार्थ रहल अछि एखन नेपाली समाजके। चर्चा करैत नीक नहि लगै छै, लेकिन मजबूरीमे आखिर समाजके हरेक लोकके ई विषय पर चर्चा करही पड़ै छै। एते व्याप्त भऽ चुकल छै ई चीज जे कोनो एहन दिन नहि बीतै छै जे घटना सञ्चार माध्यममे नहि आबय। समाजके एहिसँ बराबर रूबरू होबऽ पड़ि रहल छै। एकटा तथ्यांक बतबै छै जे नेपालमे प्रत्येक दिन 6टा महिलाके बलात्कार कयल जाइ छै, मतलब 4 घंटामे एक जना। पछिला लॉकडाउनके जँ यदि बात करी तऽ ई लॉकडाउनके अवधिमे प्रदेश 2मे 164 जनाके बलात्कार कयल गेल छै। ई तथ्यांक लॉकडाउनमे आरो बेसी बढ़ि कऽ आबि चुकल छै। एकर कारण अलग अलग भऽ सकै छै, जाहिपर अध्ययन करनाइ आवश्यक। लेकिन आइ हमसब इएह विषय पर बातचीत करब जे आखिर अचानक ई पछिला 5-6 सालमे की भऽ गेल छै ई समाजमे जे ई घटना सब अचानक एते बढ़ि रहल छै। हम अहाँ कतऽ जा रहल छी? कानून कमजोर भऽ गेलै या समाजेके सुधारऽ पड़तै? कानूनमे की की बदलाव एतै? कानूनके जँ यदि बात करी तऽ किछुए दिन पहिले हे संसदीय समितिमे सेहो कठोर कानून आनऽके बात भेलै, बकायदा चर्चा सेहो भेलै। ओ एखन बहसेमे ओ चर्चा छै, देखऽ पड़तै जे कानूनी रूपसँ केना आगाँ बढ़ि रहल छै। आइ इएह विषय पर बातचीत करऽके लेल 2 गोटे अतिथिके हमसब अपन स्टूडियोमे बजौने छियनि। अधिवक्ता रेखा झा, सामाजिक अभियंता गुंजा राय जी, दुनू गोटे संगे बातचीत हेतै। दुनू जनाके स्वागत अछि कार्यक्रम। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। शुरुआत करै छी रेखा जी से। रेखा जी, सबसँ पहिले कानूने से शुरू करै छी। एखन कानून की छै आखिर महिला हिंसा खास कऽ कऽ जे यदि बलात्कार के केस में कही तऽ की सजाय छै, की प्रावधान छै? एखन अहाँके कहल जाय तऽ 2074 मे जे कानून एलै अहाँके, ओ कानून पहिलेके अपेक्षा बहुत ही कठोर कानून छै। पहिले अहाँके एतेक कठोर नहि छलै, एहि तरहसँ सजाय होइ छलैए, लेकिन सजायके मात्रा जे एखन बढ़लैए एखुनका कानूनमे, ओतेक मात्रा नहि छलैए। एखन अहाँके सजाय मैक्सिमम 20 वर्ष तक चलि गेल छै। एकर रेपवलामे उमेरके हिसाबसँ लड़कीके, जे बचियाके बलात्कार होइ छै, ओकर उमेर की छै, ताहि हिसाबसँ पीड़कके अहाँके सजायके, कैदके सजाय होइ छै। क्षतिपूर्ति पहिनहो छलै तऽ पहिने अंश दियै छलैए, आब अहाँके क्षतिपूर्ति दै छै। क्षतिपूर्तिके हिसाबमे 2टा छै तरीका। एकटा तरीका छै जे पीड़क अगर देबऽवला छै, ओकरा ओकर आय स्रोत केहन छै, ओ सक्षम छै तऽ ओकरासँ देल जाइ छै तत्काले। एकटा तत्काल भी छै आ बादमे तऽ भेटबो करै छै, बादमे सेहो छैहे। दोसर अहाँके छै जे अगर पीड़क सक्षम नहि छै तऽ राज्यसँ भी ओकरा पीड़ितके संरक्षणके रूपमे देल जायके प्रावधान छै। आब एकरा एतेक कठोर कानून भेलाके बावजूद भी अगर अपराध घटि रहल छै तऽ किया घटि रहल छै, सोचनीय चीज छै। तऽ एहिपर जहन अहाँसँ एहि सम्बन्धमे क्वेश्चन हेतै, एखन जतेक हमरा पुछलहुँ हेँ ताहि हिसाबसँ कानूनमे अगर सजाके बात कहलै तऽ सजा बहुत कठोर छै आ उम्रके हिसाबपर, बच्चाके उम्रके हिसाबपर ओकर सजाके तोकल जाइ छै। गुंजा जी, किछुए दिन पहिले अहाँ सब जनकपुर धाम महानगरपालिकामे एगो विरोध रैली सेहो निकालने रही इएह सब विषयके लऽ कऽ। ओ विरोध रैलीके पाछाके कनि दृश्य बुझऽ चाहै छी जे आखिर की भेलै जे देश भरि तऽ ओना विरोध होइते रहै छै, खास कऽ कऽ कोन घटनासँ प्रेरित भेलियै अहाँ सब या केना अहाँ सबके ओ बात एलै? बहुत बहुत धन्यवाद अमित जी। बहुत सान्दर्भिक प्रश्न पुछलियै, कोन बात से प्रेरित भेलियै। प्रेरित ओना हमसब विक्टिमके लऽ के होइते रहै छी, जे बलात्कार सन सन जघन्य अपराधके जे घटना हमर अहाँ सबके समाजमे जे दिन दिने अबै छै आ मीडिया सबमे सुनल जाइ छै जे कोनो एहन दिन नहि हइ जाहि दिन बलात्कारके केस नहि अबै छै। अखन प्रदेश दुइयोके अहाँ घटनाके रिकॉर्ड कहबे केलियै कि एते संख्यामे देखल जा रहल छै। अखन धनुषा जिलाके मात्रे की कहै छै अहाँके साउनसँ लऽ के अभी तक आसन आसिन चलिए रहल है, 2.5 महीनाके दरमियानमे अहाँके 18टा रेप केसके दर्ता भेल छै। जे रेप केसके दर्ता कहबै तऽ ओ अपनेके बाहर जे आयल है से मात्रे दर्ता भेल है, आओर घरमे कते दबा देल जाइ छै, गाँवमे कते दबा देल जाइ छै से तऽ हम अहाँ सब आकलन भी नहि करि सकै छियै। तऽ प्रेरितके बात कहलियै तऽ खास कऽ के हमसब ई महिला सब, बाल बालिका सब पर जे बलात्कारके घटना सब भऽ रहल है, बढ़ि रहल है, अखन हम अहाँ सब तऽ कहबै बढ़ि रहल है, कैला ओना बहुत किसिमके आवाज उठै छै कि घटना बढ़लैए नहि, ओही मात्रामे है जे मात्रामे पहिलहु छलैए। मेन बढ़ैके कारण देखा रहल है कि दर्ता मतलब कराबे आबि रहल है, ताहिके कारण ई घटना बढ़ैके संख्या बेसी देखा रहल है। ओहो ओहो किछु हद तक ओहो यथार्थ छै घटना बढ़ैके संख्या देखाबैके। लेकिन दोसर दिस जे देखबै तऽ घटना दर्ता होइ छै, ओहूसँ संख्या बढ़ि रहल है। आओर एक दिस देखबै तऽ घटना भी भऽ रहल है जे अखन विभिन्न किसिमके आपराधिक प्रकृतिके देखबै, युवा सब विभिन्न किसिमके कुलत सबमे की कहै छै नशा पदार्थ सब सेवन करै सबमे, नेटके माध्यमसँ विभिन्न किसिमके वीडियो सब देखै छै। बहुत एहन कारण सब है जाहिके कारण ई बढ़ैके देखा रहल है। तऽ हमसब बहुत पहिलहीसँ एहि सेक्टरमे लागल छी आओर व्यक्तिगत घटना सबमे हमसब जा रहल छी। मानू कोनो विक्टिम एहन घटनामे पड़लै, कोनो बालिका वा महिला, तऽ या तऽ सञ्चार माध्यममे कोनो इन्फॉर्मेशन आयल तऽ ओहिके आधारपर हमसब ओहि जाके पहुँचली आओर देखली की अवस्था की है आओर ओहि घटनाके केना सम्बन्धित निकायमे पहुँचतै जाहिसँ ओकरा कानूनी न्याय भेटैक। आओर कते एहन घटना होइ छै जे पीड़ित सब स्वयं अपने कॉन्टैक्ट करै छै, तऽ ओहि हिसाबसँ सहयोग केलियै ओकरा सबके। एडवोकेसी जहाँ तक हमरा सबके ओकर सबके न्याय दिवाबैके करे पड़ल ताहि हिसाबसँ केलियै। लेकिन अखनके अवस्था देखबै दिन दिने घटना घटि रहल है आओर मीडियामे अबै छै, प्रहरी निकायमे जाइ छै, प्रहरी निकायमे की कहै छै समयमे ओकर मुद्दा दर्ता नहि भेल, मुद्दा दर्ता भऽ गेल तऽ बलात्कारी जे दोषी कहै छै, पीड़क हमसब शुरूमे कहै छी, जानू अदालत जे जब तक फैसला नहि सुनाबै छै तब तक ओकरा अपराधी कहै छै, कहै लागि नहि मिलै छै। कानूनके बात रेखाजी कहबे करथिन। अखन खास कऽ के जे ई जे देखबै जे बलात्कारके जे जखन घटना अबै छै, हमसब जे देखै छलियै रेगुलर गेली, रेगुलर घटना अबै छै तऽ कते कते रेगुलर देखके सम्भव नहि छै। हमसब अपने थाकि जेबै आ देख रहल छी तऽ अपने थाकि जेबै। ई घटना जे सरसाके जे हमसब जे अपने दबावमूलक कार्यक्रमके बात केलियै, दबावमूलक कार्यक्रम हमरा सबके कैला करय पड़लै तऽ एहने हमसब सिंगल सिंगल घटनामे जाइ छियै। सिंगल सिंगल घटनामे केकरो सिंगल व्यक्तिके, कोनो सिंगल बालिकाके, सिंगल महिलाके हमसब न्याय देबाबैके कोशिश करै छी। लेकिन समग्रमे जे एतेक घटना घटि रहल है जे हमरा सबके ठाउँमे हमरा सबके लगन नहि पहुँचै छै, बहुते एहन अधिकारकर्मी सामाजिक अभियंता सब है ओकरा लगन नहि पहुँच सकै छै, तऽ की ओ न्याय पबै छै? तऽ ओकर सबके सम्बन्धित निकाय सुनवाइ करै छै? तऽ बहुते एहन घटना है जाहिमे सुनवाइ नहि करैत देखल जा रहल है। ताहिके कारण हमसब सिंगल सिंगल करै छी। हमसब अपनो बहुते पीड़ामे खेपे पड़ै छै, जे पीड़ित है से स्वयं अपने पीड़ामे तऽ ओकरा सबके जाही पड़ै छै, खेपही पड़ै छै। अहू घटनामे उहे अवस्था एलै। ई घटना हमरा सबके मालूम भेल कि एना एना पटक पटक 14 सालके बालिका रहलै, ओकरा पटक पटक अपनेके बलात्कार करै छलै ओकर अपने छिमेकी दाजु भाइ मिलके। और उ बालिका अखन 17 सालके है, यानी कि 2.5-3 साल से ओहि बालिकाके अपनेके पटक पटक बलात्कार ओकरा होइ छलै। ओकर देखियौ अहू घटनामे देखियौ अवस्था समाजके केहन है। ओकर बाबू अपनेके की कहलकै लड़कीके बालिकाके कि घटना जे भेलै तऽ उ जे बलात्कारी रहै तकरा अपनेके समझा बुझा देलकै, मतलब जे ई घटना बाहर नहि जाओ, गाय घर से समाज से बाहर समाजमे नहि जाए, लोक नहि जाने, ताहि हिसाबसँ समझा बुझा देलकै कि आइंदा एना नहि करिहे। ताहि हिसाबसँ ओकरा घटना घटैक तऽ समझबै तऽ बुझबै कहबै, लेकिन फिर भी ओ आदमी नहि मानलकै, पटक पटक मतलब बलात्कार करिते चलि गेलै। तब अपनेके लास्टमे ओ अपनेके दर्ता कराबे अनलै मुद्दा जिला प्रहरी कार्यालय धनुषामे। अपनेके ई घटना धनुषा धाम वार्डा नंबर 4 सरसाके घटना छै। जब ओ दर्ता कराबे अलै तऽ अपनेके मेडिकल रिपोर्ट मेडिकल तऽ ओकरा करायल गेलै बालिकाके, लेकिन ओकर मुद्दा दर्ता नहि कयल गेलै। ओ पटक पटक मतलब जे ओहि समयमे लॉकडाउन छिते रहलै, मतलब गाड़ी सब नहि चलै, ओकरा हजारो हजार टेम्पूके खर्चा रुपैआ कऽ के एहि जे हम उपभोक्ता से भी जोड़ेके कोशिश करब जे एक तऽ ओ अपने कमजोर ऋणमे डूबल व्यक्ति आ अधिकांश देखबै तऽ बलात्कारके घटना ओहने कमजोर परिवारके आ कमजोर समुदायके बेटी सब साथे ई बलात्कारके घटना होइ छै। तऽ एक ओ अपने कमजोर और लॉकडाउनके समयमे हजारो हजार टेम्पूके खर्चा कऽ के धनुषा धाम से यहाँ जनकपुरके डिस्टेंस देखियौ कते छै, खर्चा कऽ के अबै आ ओकर दर्ता नहि भेलै, मतलब पटक पटक अबैए प्रहरीमे, अपनेके कहै छै कि दर्ता भऽ रहल, लेकिन ओकर दर्ता नहि होइत रहै। तब हमरो सबके जानकारी भेल, फर्स्ट दिन गेलै तऽ जानकारी नहि रहै, सेकेंड दिनमे हमरा सबके जानकारी भेल, तऽ हमहूँ सब अपनेके पटक पटक ओहि जे सम्पर्क कैली कि कैला। एहिमे बीचमे एहि लेल रोकऽ चाहब जे ई बात बार बार उठै छै। जी जी। रेखा जी तरफ आबऽ चाहै छी जे चाहे कोनो भी अपराध के जो यदि बात होय तऽ दबल कुचलल लोक के विषय में अपराध के प्रसंग कोनो होय, चाहे मर्डर भऽ सके, रेप भऽ सके, जे मुद्दा दर्ता में बहुत समस्या अबै छै, तखन की कानूनी उपचार छै ओ पीड़ित के पास? जे मुद्दे दर्ता नहि हेतै तऽ ओकरा न्याय नहि भेटतै, ओहिके लेल की कयल जा सकै छै? ओहिके लेल गुंजा जी के सेहो मतलब हुनकर बात सुनलियनि हेँ, सहीमे पीड़ा छै। तऽ हम ओहिमे डायरेक्ट की कहऽ चाहै छी जे हमरा सब लगमे खास कऽ जे ओहन मुद्दा अबै छै तऽ 1 सँ 2 बेर प्रहरी लगमे गेलहुँ, प्रहरी नहि मानलकै तऽ ओकर कानूनी उपचार छै। अहाँ ओहिसँ ऊपरका निकाय पहिने छलै जे मुद्दामे जाउ, लेकिन एखन अहाँके की भऽ गेलै जे सिर्फ अहाँ जिला सरकारी वकील कार्यालयमे एकटा निवेदन, हम कएटा मुद्दामे करेलियै, एकटा निवेदन दियौ जे प्रहरी दर्ता नहि कऽ रहल अइ घटना ई, तऽ ओ अहाँके जिला प्रहरी जिला सरकारी वकील कार्यालयसँ एखन ई छै सुविधा जे ओ ओतेक खोजन नहि करै छै, तुरन्त ओ आदेश करै छै जे दर्ता कऽ कऽ एकरा अनुसन्धान करी। कारण ई निर्णय करऽके अधिकार तऽ सरकारी वकीलके छै, मुद्दा चलतै कि नहि चलतै। अगर प्रमाण नहि जुटलै तऽ मुद्दा नहि चलतै, लेकिन दर्ते नहि करबै से वाला बात नहि। ताहि दुआरे गुंजो जीके जानकारी आब एखन मतलब लऽ लेत जे आब ओतेक ओकरा चक्कर लगाबऽके जरूरिए नहि छै, कारण प्रहरीमे होइ छै, प्रहरीमे अहाँके ई चीज नहि मिललै, ओ चीज नहि मिललै, आ सबसँ पहिने जखने मेडिकल रिपोर्ट कनि कमजोर आबि गेल तऽ ओ सब आरो ज्यादा करऽ लगै छथिन जे मेडिकले रिपोर्ट नहि छै। हमरा अपनो पहिने कते बेर झगड़ा हुए जे बाबा अहाँके काज अइ मुद्दा दर्ता कऽ कऽ अनुसन्धान केनाइ, जजमेंट केनाइ अहाँके काज नहि अइ। लेकिन ओ जे कहलखिन गुंजा जीके बात हम सहमत छी जे प्रहरीमे ई चीज दुःख छै, लेकिन आब दुःख करऽके जरूरी नहि छै। सरकारी निकायमे सरकारी वकील कार्यालयमे जाउ, ओहिठाम अहाँके दर्ता हेतै। ओतऽ नहि हेतै तकर बाद फेर आगाँ लोक मुद्दामे जाइ छै, परमादेशमे गेल। ई एहिमे कनि आरो थपऽ चाहब, जेना अपने सब या हम अहाँ ई जे वर्ग छै जे डेली बुझैत रहै छियै, ओकरा बुझल छै की प्रोसेस छै, एहिके उपचार एना छै, लेकिन सामान्य लोक के बुझल नहि छै। एकरा केना बढ़ायल जेतै? मानि लियौ एगो तऽ भऽ सकैए हमसब अहिना बातचीत करी तऽ केओ सुनि लेता, बुझि लेता, लेकिन गाम गाम स्तर में टोल टोल तक में ई बात जो यदि पहुंचाबऽ के होय तऽ केना कयल जेतै? पहुँचाबऽ के होय तऽ सबसँ तऽ उत्तम अहाँके एखन इएह चलि रहल अइ मीडिया। सबसँ सबल जे अहाँके छै जनता तक आवाज पहुँचाबऽ, मीडियाके बहुत बड़का रोल छै, चाहे एफ एम होय, चाहे ओ टी वी होय। कार्यक्रम सरकार राज्य कतबो भी करतै ने तऽ सर्टेन वर्गके, सर्टेन सीमित आदमीके करतै ओ, लेकिन अहाँके मीडिया, अहाँके एफ एम हर आदमी सुनै छै, हर आदमी देखै छै, एहिसँ जुड़ल रहै छै। तऽ ताहि दुआरे अगर मीडियासँ बड़का हम आओर दोसर नहि देख रहल छी। मीडियासँ जनचेतना कार्यक्रम एकटा अहीं सबके द्वारा होय या एफ एम के द्वारा होय, एकटा एक कार्यक्रम बना कऽ जे एकर सजा की सब छै, नहि एकर जगह कतऽ कतऽ छै, कानूनी उपचार, जेना बहुतोके नहि बुझल छनि कि जे एखन एकर खास कऽ पीड़ित सबके लेल राज्य अहाँके बहुत ठाम अहाँके निःशुल्क कानूनी उपचारके व्यवस्था केने छै। जेना ओरेक भऽ गेल तऽ अहाँके एकटा संस्थाके तहत भऽ गेलै, लेकिन गवर्नमेंटके खुदके भी छै, कानून सहायता समिति छै अहाँके, बार अन्तर्गत छै अहाँके, जिला अदालतमे फ्री ऑफ कॉस्टमे वैतनिक वकील कहि कऽ छै, पुनरावेदन अदालतमे छै। ताहि दुआरे हुनका एको पैसा नहि लगतनि आ ओहिठाम जाकऽ ओ अपन निवेदन दऽ कऽ ओ करबा सकै छथिन। तऽ एहि सबके लेल एकटा जनचेतनामूलक कार्यक्रम भेनाइ बहुत जरूरी छै, कारण सबसँ पहिने अभिभावकके ई सिखाबऽ पड़तै जे हुनका बचिया सङ्गे जे चीज भेलनि हेँ कि देखियौ की होइ छै, अपन सबके समाज केहन छै, समाजके बनो बन अपना सबके समाजके बनौट एहन छै जे आदमीके ई डर होइ छै कि जे हमरा हमर इज्जत चलि गेल। लेकिन हम अहाँके टी वी मार्फत की कहऽ चाहै छी, गलत छै, औरतके इज्जत नहि जाइ छै, ई मानऽ पड़लै। आब इज्जत तऽ ओहि पीड़कके गेलै, जे आदमी केलकै ओ बेइज्जत भेलै ने, गलत तऽ ओ भेलै ने, सजा तऽ ओकरा होइ छै ने, पीड़ितके सजा तऽ नहि भेलै एखन तक। ताहि दुआरे समाजके ई मानऽ पड़तै जे पीड़ित कभी भी सजाके भागीदार नहि छै, ओ गलत नहि छै, ओकर इज्जत नहि गेल छै, इज्जत जे लै छै तकर इज्जत गेल छै। ओ एकटा जनचेतनामूलक कार्यक्रम जे एहि अपराधके छुपाबक नहि चाही। दोसर बात, पंचैती नहि होबक चाही गाँवमे। जेकर पंचैती, हमरा हालोमे एखन केस आयल छलै एकटा, गाँवमे पंचैती कऽ कऽ राजनीतिक कर्मी होइ या सामाजिक कार्यकर्ता सब होइ, ओकरा पंचैती कऽ कऽ बुझियौ एकटा लड़कीके, एकटा बालिकाके मोल लगेनाइ भेलै, हम ताहि तरहसँ बुझै छियै। तऽ ओहि तरहसँ नहि होबक चाही। ताहिमे सबसँ अग्रसर मीडिया ही साथ दऽ सकै छै। गुंजा जी के सेहो एहि बातमे जोड़ब। गुंजा जी, जेना अहाँ सब जँ यदि जाइत हेबै बुझऽ सुझऽ आ एहि प्रसंग उठेबे केलिए जे मुद्दा दर्ता नहि होइ छै, तऽ ओ परिवारके या पीड़ित व्यक्तिके वास्तवमे कतेक केस एहन देखलियै जे पता रहै छै जे एतऽ नहि तऽ एतऽ हमर समस्याके समाधान हेतै? पीड़ित परिवारके हमरा बुझाइए 95% के जानकारी नहि रहै छै कि हमरा ई ई माध्यम एहि ठाममे हम पुछली, एहिके माथिलो निकाय हम कोन जगह जेबै, से अपनेके अधिकांशके पता नहि रहै छै। हमरा एहि घटनामे हमरा बुझल रहै, हम ओना बहुते घटनामे पहुँचैलो छी रेपके केसमे कि सरकारी माध्यम सरकारी वकीलके कार्यालयके मार्फत से भी हम पठैले छी अपनेके। अहू केसमे हम 4 दिनके बाद पीड़ितके कहलियै, नहि, सरकारी वकील कार्यालयके मार्फत से चलू अपनेके, आब ई माध्यम है, ई माध्यम तऽ अपना सब अपना सकै छियै। ओकरा गाँवमे विभिन्न किसिमके दबाव, धाक धमकी एते देबे लगलै कि ओ गाँवमे से फेरो 10 दिन ओ निकलबे नहि करलै, तेते अवस्था भऽ गेलै। ओकरा रेगुलर कन्विन्स करैमे हमरा सबके एते समय खपत करे पड़ै छै पीड़ितके। जब ओहन जे बालिका अखन 3-3 सालसँ रेपमे पड़ि रहल है आ ओहि बालिकाके जे कानूनी न्याय नहि भेटतै, ओ पीड़क जे बलात्कारी है ओ तऽ फेरो दोसर तेसरके करतै ने। तऽ एहन एहन घटनामे हमरा सबके अपनो व्यक्तिगत जते मेहनत करे पड़तै जे कमतीमे कानूनी न्याय पबै। सामाजिक न्याय कोन किसिमसँ दै छै? जे पंच बैठाके आ रुपैआके लेनदेन करबबै छै अपनेके, जे रुपैआ से मोल, अभी कहबे केलथिन ने रेखा जी कि रुपैआके ओहि जब मोल कयल जाइ छै, लड़कीके मोल कयल जाइ छै, तऽ अहूमे उहे अवस्था एलै। गाँवमे अपनेके की कहलकै कि ओकरा धाक धमकी सबसे देखाबे लगलै, नहि मिलबै तऽ समाजसँ बहिष्कार कऽ देबौ, है ने? एहन किसिमके धमकी सब देखाबे लगलै, से ओ अपने बैक होइके अवस्थामे भऽ गेलै। लास्टमे फिर भी ओकरा कते किसिमसँ रास्ता सब देखेलाके बाद ओकरा एहन किसिमके धाक धमकी, अहाँ जाउ अथी प्रहरीमे, 2 दिनमे धरौटीमे छुटि जेतै, जेकि एहि घटनामे धरौटीमे छुटैके अवस्था नहि छै कानूनी हिसाबसँ, लेकिन ओकरा एहन एहन किसिमके मतलब डर त्रास एकटा देखाबै कि छुटि जेतै, ओ न्याय पबे करतै, तोरा किछु नहि मिलतौ। ताहि हिसाबसँ विभिन्न किसिमके धाक धमकी सब देखायल जाइ छै। एतबे धाक धमकी नहि, जे अगर एगो बेटी है, अगर ओहि ओहि दोसर अगर व्यक्ति एगो बेटीके रेप भेलै, अगर ओकरा ओहि परिवारके गार्जियनके दोसर बेटी है तऽ बात नहि मानलक तऽ दोसर व्यक्ति पर अटैक करबो, एहन किसिमके धमकी सब भी दै छै, जाहिके कारण पीड़ित आगू बढ़ैसँ डराइ छै। एहि घटनामे बहुत प्रयास केलाके बाद ओ प्रहरीमे अलै अपनेके, तकर बाद अहाँके जिलामे अलै, दर्ता तऽ हो गेलै अपनेके, दर्ता अखन हो गेल छै, मुद्दा 15-16 दिनके बाद मुद्दा दर्ता भऽ गेलै। आ हमहूँ अपनेके प्रेशर प्रहरी पर एहि लए कहलियै जे प्रहरी जब अधिकांश घटनामे एहि किसिमके देखाबै छै, समयमे दर्ता नहि करै छै, तऽ प्रहरी केला हमरा सब ठीक है, माथिलो निकाय है, सरकारी वकील है, ओहू जने भेलै तऽ परमादेशके लेल अदालतमे हमसब जा सकै छियै, रास्ता बहुते है, लेकिन प्रहरी कैला अधिकांश घंटामे घटनामे कैला एहि किसिमके करतै? हमरा सबके ओकरो खबरदारी करैके हमरा सबके राइट है वा कर्तव्य बनै छै ने। तऽ खबरदारीके हिसाबसँ भी ओकरा हमसब ई केली कि नहि, एहिसँ दर्ता करे पड़तै। ओहो अवस्था एकटा भऽ गेलै कि अधिकांश घण्टामे प्रहरी छी, हमसब जाइ छी, हेल चक्रियाइ करै छी, फेर मतलब पटक पटक कार्यालय टू कार्यालय धाइ पड़ै छै, दौगे पड़ै छै। तऽ ओहन अवस्था नहि होइक, प्रहरी प्रशासन पर भी एगो दबाव बनै जे दोसर घटनामे एहन नहि करै, तेसर घटनामे एहन नहि करै, ओहू हिसाबसँ भी हमसब एकटा दबावमूलक केलियै, मुद्दा दर्ता भेलै। लेकिन अखन एहि एहि घटनामे अपनेके अवस्था अखनके देख लियौ, प्रहरी द्वारा बलात्कारीके जे दोषी अभी कहबै ओकरा संरक्षण देल जा रहल है। एहि घटनाके एहन एहन घटना बहुते है, हम सिर्फ एगो उदाहरणके रूपमे ई घटना कहि रहल छी, संरक्षण देल जा रहल है। ओ जे रेपिस्ट है से अपनेके गाँवमे अपना घरमे खुलेआम रहि रहल है, लड़कीके अभी सेफ हाउसमे रखायल गेल छै, मेंटल भऽ गेलै लड़की 3 साल, जे लड़की अपनेके 14 सालसँ अभी 17 सालके आयल है, 14 सालके उमेरसँ ओकरा रेप भऽ रहल है, आ जे रेप करैवला व्यक्ति 40-45 बरिसके एजके लिमिट देखियौ कते डिफरेंस छै। आओर ओहि जे रेपके कारण ओ बालिका अखन मेंटल भऽ गेलै, ओकरा दवाइ चलि रहल है, मानसिक अवस्थाके दवाइ चलि रहल है, ओ अभी सेफ हाउसमे एगो कोनामे रहि रहल है, ओ खुलेआम बलात्कारी अपनेके घरमे गाँवमे बैस रहल है। लेकिन प्रहरीमे जिला प्रहरी से इलाका प्रहरीमे पकड़ाउ पुर्जी कटा गेलै, लेकिन फिर भी ओहि जे पकड़ाउ नहि कयल जा रहल है। एहि जे देख लियौ प्रहरीके संरक्षण तऽ ओहने देखा जा रहल है कि बलात्कारीके संरक्षण प्रहरी द्वारा केना भऽ रहल है। तऽ एहन एहन अवस्था छै अपनेके अपनेके। रेखा जी साहब, एहिमे ई बातमे बुझऽ चाहब, प्रहरीसँ जेना विभिन्न प्रोग्राम होइए, हमरा सबके बातचीत जखन होइ छै तऽ ई प्रश्न राखले जाइ छै जे अहाँ सब ओते सेंसिटिव नहि रहै छियै, या कखनो फेस टू फेस जनतो सङ्गे कार्यक्रम भेल तऽ ओहो सब रखै छथिन जे प्रहरी ढीला सुस्ती करै छै। जवाब सबके पता छै जे ओ सब कहै छथि जे हमसब शून्य सहनशील छी, लेकिन जँ यदि बात करी तऽ कतौ ने कतौ यथार्थ तऽ छै एहिमे। एकर प्राइम एग्जाम्पल मानल जाय तऽ निर्मला पंत के केस मानल जा सकै जे एखन तक किछो नहि भेल छै। गुंजा जी सेहो एखन घटनाके बारेमे बता रहल छथि। ई बुझऽ चाहब रेखा मैम जे अहाँ सब देखै छियै आखिर प्रहरी जे संगठन छै ओकर की सिस्टम होइ छै, कैला ओ सब एना करऽ पर बाध्य होइ छथि? राजनीतिक दबाव रहै छै या काज करऽमे ओ सब असक्षम छथि, प्रेशर छै, की होइ छै आखिरमे जे एना ओ सब रिएक्ट करै छथिन? सबसँ पहिले तऽ प्रहरीवलामे कहब जे ओहिमे किछु नीको लोक छथिन आ किछु अधलाहो छथिन, नहि छथिन से वला बात नहि। एहि चीजके ओसभ अपनो मानै छथिन। एहिमे दू तीन टा देखल जाइ छै। एकटा तऽ सहीमे कहल जाय तऽ हम कोनो प्रहरीके अनादर शब्द नहि, अनादरके रूपमे हम नहि लऽ रहल छियनि। जनरली अगर देखल जाय तऽ ओहिमे अहाँके जे रियल प्रहरी छथिन, ईमानदार छथिन, ओ मानै छथिन जे हम जनताके सेवक भऽ कऽ आयल छथिन, हुनका बुते एहन काज नहि होइ छनि। होइ छै किनका बुते? जे ओ रोब जनबै छथिन जे हम पुलिस छी, हम किछु भी कऽ सकै छी, मतलब हमरा हाथमे रिवॉल्वर अइ, हमरा हाथमे राइफल अइ, हमरा हाथमे डण्टा अइ, हम जे चाहब से कऽ सकै छी। ओहन ओहन प्रहरी बुते मात्रे एहन एहन काज सब होइ छै, नहि होइ छै से नहि। पर की कहै छै, अपराधीके संरक्षण भी देलथि। एहिमे एक तऽ राजनीतिक प्रभाव भी कतहु कतहु काज करै छै, दोसर अहाँके अगर देखल जाय तऽ मनी भी काज करै छै। पैसाके प्रलोभनमे भी पड़ि कऽ किछु एहन मतलब काज करै छथिन। लेकिन दुर्भाग्य हमरा सबके पासमे केहन छै, गुंजा जी पहिने कहलखिन हेँ जे एहन किसिमके पीड़ित निश्चित बड़का परिवारके नहि रहै छै। ई जनरली अहाँके दलित वर्ग, गरीब वर्ग, एहने एहने परिवारके रहै छै। ओकरा पास तऽ ओतेक हिम्मत नहि छै, नहि ओकरा पास ओतेक सोर्स छै, नहि ओकरा पास ओतेक पैरवी छै जे ओहि प्रहरी पर कोनो काज कऽ सकतै। वएह अगर कोनो मानि लिअ जे बहुत बड़का फैमिली पर भेलै तऽ ओहिमे अगर एकटा अपराधी छै तऽ ओकरा सङ्गे जे 4टा अगर ओकर साथी हेतै तऽ निरपराधोके फेर वएह पुलिस अपराधी बना कऽ फेर धऽ देथिन। तेहनो काज होइ छै एहिठाम। तऽ ई छै प्रहरीके अहाँके प्रभाव, दबाव, ई दुनू काजमे काज करै छथि। आ किछु हुनकर बदनीयत, बदनीयत आओर सबसँ बड़का गैर जिम्मेवारीपन भेलै। हुनका सबके शपथ जे खुआयल जाइ छनि जहन, तऽ ओ शपथके ओ सब बिसरि जाइ छथिन जे हम कथी लए जनताके सेवक भऽ कऽ आयल छी से नहि। एखनो देखैत हेबै अहूँ सबके न्यूज मार्फत देखै छी जे कते अहाँके नकली पुलिसो भऽ जाइ छथिन, कते अहाँके प्रहरिएमे कतहु अहाँके घूस खाइते पकड़ा जाइ छथिन। तऽ ओहन ओहन प्रहरीसँ हमसब की अपेक्षा कऽ सकबै? दोसर गुंजा जीके बातमे हम जोड़ऽ चाहै छी, रियलमे हमरा देशके अगर प्रहरी जवानसँ लऽ कऽ आ माथिलो निकाय तकके प्रहरीमे अगर वफादारी नहि हेतै, ईमानदारिता नहि हेतै आ पीड़ितके लेल जे एकटा की कहबै, पीड़ितके संरक्षण करऽके भाव नहि हेतै, तब तक पीड़ित झन पीड़ित होइत चलि जेतै। आब सोचियौ, प्रहरीय ऑफिसमे एहिसँ पहिलका डी एस पी साहबके हम नाम नहि लेबऽ चाहब, डी एस पी साहब सङ्गे हमरा एक दिन एहि बातके लेल भऽ गेल जे एकटा पीड़ितके जे हमसब या अहूँ सब नाम नहि उल्लेख करै छी, कथी लए? जे ओकर गोपनीयता भंग नहि होइ। आ ओहि पीड़ितके प्रहरी ऑफिसमे बार बार अगर आबऽ पड़ै छै जाहिरी दर्ता कराबऽके लेल, तऽ ओ कहाँ सुरक्षित, गोपनीय कहाँ रहि गेलै? ओकरा तऽ आबऽवला 10 आदमी देखलकै ई कथीके पीड़ित छै, तऽ एकरा रेप भेल छै, तऽ गोपनीयता नहि ने रहि गेलै। ताहि दुआरे प्रहरीमे तऽ एहन चीज होबक चाही कि जे भिक्टिमके एनाइयो जरूरी नहि होइ, जे अभिभावक छै अगर ओ एलै तऽ काज भऽ जायके चाही तुरंत। आ एहन एहनमे कानून तऽ कहै छै तत्काल होबक चाही, तुरंत होबक चाही, तुरंत नहि भऽ कऽ। दोसर एकटा चीज हम गुंजा जीसँ अहाँ प्रश्न केने छलियै, लेकिन हम सामाजिक अथी पर भी कहि रहल छी जे एखन सहीमे बढ़लैए तकर हमरा अपना जेना बुझा रहल अइ एकर अध्ययन केलाके बादमे जे एखन अहाँके 1 वर्ष भऽ गेल छै हदम्याद रेप मुद्दा दर्ता करऽके, 1 वर्ष भऽ गेल छै हदम्याद, काफी भऽ गेल छै, पहिने 35 दिन छलैए। ओहिमे बहुतो एहन छै जे अहाँके 6 महीना बादमे आबै छै। आब 6 महीना बादमे अबै छै तऽ कते रियल घटना भी रहै छै आ कते अहाँके एहन घटना रहै छै जे समाजके एकटा विकृति कहलहुँ हेँ, जे विकृति छै रियल नहियो रहितोमे घटना अबै छै। दोसर बात, 6 महीनावला घटनामे की होइ छै, आरो पुलिस बेसी डिले करै छै। डिले किया करै छै? तऽ कहै छै एकरा पास तऽ सब अथिए मिल गेल हेतै। दोसर अहाँके कॉन्सेप्ट की छै प्रहरीके, प्रहरीके कॉन्सेप्ट हम कहि रहल छी, जेना गुंजा जी कहलखिन 17 वर्ष बालिकावलामे एहन एहन कएटा केसमे जाइ तऽ छै ओरेक, लेकिन मुद्दा लिखै छियै हम तऽ तेँ हमरा मालूम अइ ओहिमे हुनकर सबके की कॉन्सेप्ट भऽ जाइ छनि जे सहमतिएमे भेल हेतै। हमर की कहनाम अइ, सहमतिमे अगर छै ओके, लेकिन 20 वर्ष तकके नीचाँके तऽ कानून नहि मानि रहल छै सहमतिके ने। अहाँ किया सहमति पर करबै? ओकर जजमेंट करऽ वाला अदालत छै ने, छोड़ि दियौ अदालतके लेल। अदालत तऽ नहि मानतै। अदालत अगर कॉन्सेंटमे भेलो छै तऽ अदालत ओकरा रेपे मानतै। एखन पहिले 16 वर्ष छलै, एखन अहाँके 20 वर्ष कऽ देलकैए। तऽ कानूनके एकटा इहो चीज छै जे संरक्षणके दृष्टिकोणसँ 20 वर्ष केलकै, लेकिन सॉरी 18 वर्ष कयल गेल छै एकरा। तऽ 18 वर्षके बादके अहाँके मानै छियै तऽ पहिलेके समयके अपेक्षा एखुनका समयमे 18 वर्षके लड़कीके सङ्गे सहमतियोमे एखन आबै छै, रेपमे आबै छै। तऽ आब एकरा कानून बाझल कहबै कि हमरा समाजके लेल उपयुक्त नहि छै से कहबै, से कहनाइ भी गलत छै। लेकिन रेपके अगर रेशियो जे बढ़ल छै तऽ एकटा ई कारण आरो छै जे 18 वर्ष 20 वर्षके लड़की सब आबै छै। जेना हालके घटना कहै छै, हम नाम नहि कहब, लेकिन हालके घटना 2-4 दिन पहिलेके घटना छै जे एकटा लड़की लड़का भागि गेलैए। लड़की 19 वर्षके छै आ लड़का अहाँके 16-17 वर्षके छै। आयल रहथिन रेप मुद्दा लिख दियौ। आब एहन एहनमे धर्म संकटमे पड़ि जाइ छै, की कहबै एकरा? कारण गेल तऽ सहमतिमे छै, लेकिन कानून तऽ एकरा अहाँके गलत मानने छै। आब ई पीड़क जे छथिन, जिनका एखन पीड़को नहि कहि सकै छी, दुनू सहमतिमे गेल छै, ओ 17 वर्षके या 15 वर्षके 16 वर्षके लड़का छै। तऽ एहिठाम तऽ अहाँके जेंडर तऽ वायलेंस एतऽ छै। अगर देखियौ समानताके बातके सिद्धान्तके अन्तर्गत देखियौ तऽ एहिमे अहाँके लड़का 15 बरसके छै, लड़की 20 बरसके छै, तो भी पीड़क लड़का हेतै। हमर देशके कानून से छै, समानताके सिद्धान्तके रूपमे हम कहलहुँ हेँ। तऽ एहन एहन रेप भी आबै छै। रेप भऽ कऽ ताहिके लऽ कऽ भी रेशियो बहुत ज्यादा भागल छै, जे मतलब कम अवस्थामे रहै छै। आ बलात्कारके एक तरफ बलात्कारके परिभाषा की छै? जबरदस्ती भेनाइ। ककरो संगे अगर जबरदस्ती भेलै तऽ ओ भेलै बलात्कार। कानूनमे इएह पुलिस इएह कहै छै जबरदस्ती नहि छै तऽ सहमति छै, लेकिन उमेर नहि बुझै छै, जे उमेरके अहाँके कानून नहि मानै छै। 20 वर्ष तकके लेल एखन ओकरा नाबालिगे मानतै, ताहि दुआरे ओ ओहन मुद्दाके करऽ पड़लै। दर्शकवृंद, समय भेल अछि एखन छोट छिन व्यावसायिक विश्रामके। विश्रामके बाद जे आयब तऽ कानूनी प्रक्रिया पर कनि आरो बातचीत हेतै। आबऽवला कानूनके जे चर्चा सब भऽ रहल छै जे सजाय आरो बढ़ाबऽके चाही से, आ समाज जे फैसला करऽ बैस जाइ छै, जेना पंचायतीके बात सब उठलैए, ताहि सब विषय पर सेहो बातचीत हेतै। एखनके लेल छोट छिन ब्रेक, ब्रेकके बाद हमसब फेरसँ अबै छी। ब्रेक के बाद अपन विशेष में फिर से स्वागत अछि। आइ हमसब महिला हिंसा आ खास कऽ कऽ बलात्कार के घटना सब जे बढ़ि रहल छै ओहि पर चर्चा कऽ रहल छी। ब्रेक से पहिले विभिन्न मुद्दा सब पर हमसब छलफल केलहुँ। ओहिमे एकटा बात आयल रहै जे समाज अपने पंचायत करऽ लगै छै, जे पुरान हमर अहाँके तौर तरीका अइ फैसला सुनाबऽके, ओहिमे बहुत विकृति सब सेहो देखऽमे आबि रहल छै। जनप्रतिनिधिके ओहिमे शामिल भेनाइ आ पैसा लऽ कऽ चुप करा देनाइ। सप्तरीमे एगो एहने घटना भेल रहै, एगो दलित बचियाके साथ रेप भेलै, पंचायत ओकरा पैसा दऽ कऽ चुप कराबऽके कोशिश केलकै, ताहिके बाद सामाजिक बहिष्करणके बात एलै, कनि दिन बाद ओ आत्महत्या कऽ कऽ अपन जान दऽ गेल। एहन घटना सिरहामे सेहो भेल छलै, आरो बहुत बहुत छै। ई एगो दूगो प्रतिनिधिमूलक घटना मात्र बतेलहुँ जे कतऽ हम अहाँ आखिर जा रहल छी, जे समाजके जखन न्याय करऽके चाही ओहि जगह पर उल्टे पीड़ित परेशान भऽ रहल छै। गुंजा जी से शुरू करब। गुंजा जी, ई बात एलै जे सामाजिक दबाव रहै छै, उल्टे आब जे घटना नुकाउ, बात नहि फैलाउ, बदनामी हेतै, ई आखिर सोच कतऽसँ अबै छै जे उल्टे बदनामी भऽ जेतै, ई भऽ जेतै, पैसा लऽ कऽ चुप भऽ जाउ या बहिष्कार कऽ देब अहाँके, सोच कतऽसँ अबै छै? सबसे पहिला तऽ एहन अवस्था बहुते देखल जाइ छै। अधिकांश घटनामे अपनेके समाजेमे मिलायल जाइ छै। अधिकांश घटनामे ई सोच कहबै कहाँ से, तऽ हमरा सबके जे पितृसत्तात्मक सोच जे पहिले से चलि आयल है ने, आओर लड़कीके साथे किछो भेलै तऽ ओ सहिए भऽ जाइ छै, आ जे जेन साथे किछो होइ छै तऽ ओ पचि जेतै। मतलब ई सोच जे पहिले छै ने, लड़की साथे किछो अगर भेलै, जानी जानी भेलै वा धोखा से भेलै, किछो भेलै तऽ असह्य होइ छै सबके, घर परिवार से लऽ के समाजके टोल पड़ोसा सबके। आओर पुरुष साथे किछो भेलै तऽ ओहि जब फरक नहि पड़ै छै, तेहन किसिमके अवस्था है। एहि संस्कृति जे पहिलहिसँ जे हमरा अहाँ सबके सोच जे चलि आयल है ने, जे लड़की साथे कोनो चीज जुड़ल रहै छै तऽ ओहि चीजके भीतरे दबायल जाय, बाहर नहि कयल जाय। अखनो एते कानूनी कानून बनि गेलै, कड़ा कानून सब निर्माण भऽ गेल छै, लेकिन कानूनके बारेमे सेहो जानकारी नहि छै। एगो एहिमे हम जोड़ब अपनेके, ई सोच सब निर्माण होइके कारण अपनेके बाराके भरखरे अपनेके 15 दिन भेल होतै रेपेके घटना है, 13 सालके बालिकाके अपनेके 12 जिलाके ओहि जब अपनेके घटना भेलै, रेप जे भेलै बालिकाके, तऽ ओकर गार्जियन जे फैमिली रहै से अपनेके वार्डाध्यक्ष से सिफारिश गेलै लेबे मुद्दा दर्ता कराबैके लेल, जे वार्डाध्यक्षके सिफारिशके कोइ जरूरी नहि होइ छै। आ ओ जब अब वार्डाध्यक्षके सिफारिश गेलै लेबे जे एहिमे सिफारिश दिए मुद्दा जब दर्ता कराबे, तऽ वार्डाध्यक्ष सिफारिश की करतै, ओ पंचायत बैठलकै गाँवमे, आ पंचायत बैठाके ई मुद्दाके 1.5 लाखमे मिला पत्र भऽ जाइक। ताहि दिस वार्डाध्यक्ष जे जनप्रतिनिधिके अभी बात करै छलियै, अखन जनप्रतिनिधि जीतके आयल है, मेयर चाहे वार्डाध्यक्ष कहियौ चाहे सदस्य कहियौ, समाजमे जनताके हक अधिकारके लेल न्याय देबाबैके लेल, लेकिन अखनके अवस्था देखबै तऽ न्यायसँ बेसी अन्याय ओहि जनप्रतिनिधि द्वारा जनता सब खेप रहल है। हमसब अन्य अन्य घटना पर जायब तऽ ओ लम्बा बहस भऽ जेतै, हमसब रेप पर मात्रे जा रहल छी। अधिकांश गाँवमे जहाँ जहाँ से जे रेपके मुद्दा सब बाहर अबै छै ओहिमे अधिकांश घटनामे जनप्रतिनिधिके संलग्नता देखल जाइ छै, वार्डाध्यक्षके मेयरके संलग्नता देखल जाइ छै। उनका सबके अगुवाईमे सेहो पंचायत राखल जाइ छै, आओर पंचायतमे की कहै छै पैसाके प्रलोभन, पैसा लाखों लाख रुपैआके 10 लाख, अभिये भंगहाके न्यूजमे आयल छलै, सुनलही होबे, हमहूँ सब पहुँचल रही ओहि घटनामे। वार्डा सचिव अपनेके बलात्कार कलकै एकटा दलित महिलाके, तऽ अपनेके 20 साल 20 लाख मिलाबैके लेल बात चलि रहल है, से बात सुनली। लेकिन ओहि जगह महिलाके हम देखलिए, धन्यवाद कही जे दलित समुदायसँ पिछड़ल है, ओ महिला दलित समुदायसँ बिलोंग करै छै, ओ महिला आँट कैले है कि हमरा कोनो प्रलोभन कोनो धाक धमकी से हम नहि डरबै, हम मुद्दा मे जेबे करबै। अखन ओ मुद्दा अपनेके दर्ता भऽ गेल है। तऽ ई समाजके जे अवस्था है, जे पुरान सोच जे अखन चलि आयल है, से ओ सोच अभी हटलै नहि। कानूनके कानून सब निर्माण भऽ रहल है, कानूनके बारेमे जानकारी अभी सेहो नहि भऽ रहल है। आओर दोसरमे लड़की जे आगू बढ़ू चाहै छै, कतेपय घटनामे देखल जाइ छै कि लड़कियो बढ़े चाहै छै आगू, जेकरा जानकारी है कानूनके बारेमे, कानूनके बारेमे नहि हो तऽ नहि हम एकर न्याय पाबि, कानूनी न्याय पाबि, ओहि हिसाबसँ जे जानकारी है। अगर लड़की बढ़े चाहै छै तऽ ओकर गार्जियन विभिन्न किसिमके दबाव दऽ के अपनेके लड़कीके दबा देल जाइ छै। आओर समाजके तऽ जे हइ से दबाबै से दबेबे करै छै, जनप्रतिनिधि, राजनीतिक दलके व्यक्ति सब, सामाजिक व्यक्ति सब अपनेके एहन एहन घटनाके दबाबै छै। आओर जहाँ जे अपनेके आत्महत्याके बात केलियै यऽ, जोन ठाउँमे जाहि घटनामे जे अपनेके मुद्दा आगू बढ़ाबै चाहै छै, अगर ओकर फैमिली वा लड़की आगू बढ़ाबै चाहै छै, अगर ओकर अनुसार न्याय नहि पबै छै, न्यायके रास्तामे नहि जाइ छै, तऽ ओहि जे अपनेके की आत्महत्याके रास्ता अपनबै छै लड़की, आत्महत्याके रास्ता सेहो अपनबै छै। आओर ओ न्याय जे ओकरा अपेक्षा होइ छै कि नहि ओ बलात्कारी जे सजाय पबौक, आ ओ नहि देख पबै छै, गाँवमे मिला देल जाइ छै, तऽ ओ लड़की मानसिक अवस्थामे सेहो खराब भऽ जाइ छै। ई विशेष देखल जाइ छै अपनेके, या तऽ आत्महत्या या तऽ मानसिक अवस्थासँ लड़की खराब भऽ जाइ छै। रेखा जी, ई जे नया नया अपना आपके आब सर्वशक्तिशाली बुझऽवला जनप्रतिनिधि सबके दम्भ देखऽमे आबि रहल छै, चाहे ओ कोनो विषयमे होइ, विकास निर्माणके काजमे होइ, जनतासँ बातचीत करऽमे होइ, या एहन ई मिलापत्रके घटनामे तऽ पहिले सुनऽमे अबै छलै कतहु कतहु, आब तऽ बराबर खुलेआम जनप्रतिनिधि सब घटनामे सेहो संलग्न रहै छथि। बहुत ओहन केस एलै, रामेछाप कहियौ, तापलेजुङ कहियौ, सिरहा कहियौ, काल्हिए मात्र सिरहामे एगो महिलाके कुटपीट आरोपमे एगो वार्ड अध्यक्ष पकड़ाव पड़ला। तऽ ई सब जे अपना आपेमे जे कोर्ट बनि जाइ छथि आ मिलापत्र करऽके बात करऽ लगै छथिन, पंचायत बैसाबऽ लगै छथिन, हिनका सबके कतऽसँ हिम्मत अबै छै आ केना कऽ कऽ समाज हिनका सबके सुधारि सकतै? कतहु वोट बैंक हिनको सबके हेतै, मानि लियौ समाजेसँ इहो सब शक्ति अनैत हेता, केना कऽ कऽ सुधारल जा सकैए? ई बात बिल्कुल ठीक कहलियै अमित जी अहाँ। एहि सन्दर्भमे सोनमा गाउँपालिकाके एकटा मुद्दो लिखने रहियै जे एकटा महिलाके वार्ड अध्यक्ष रूममे बन्द कऽ कऽ पिटने रहथिन आ वायरल भेल रहै अहाँके पूरा ओकर वीडियो, तऽ ओ मुद्दा चलबो केलै। रियलमे एखन जनप्रतिनिधि सबके जे छनि से बुझा रहल छै कि जे मतलब तत्कालीन समयमे जेना राजा होइ छलै ने, तऽ हुनका सबके ई भऽ गेल छनि कि जे हमरा सबके राजावला पावर चलि आयल अइ। तऽ एकर हम कमी कहाँ देखब, कहाँ देखाबऽ चाहै छी जे अचानक संहिता एलै। संहिता अयलाके बादमे अहाँके निर्वाचन भेलै, निर्वाचनमे पूर्व तैयारी किछो नहि भेलै। हर मतलब अहाँ देखबै अगर तऽ जनप्रतिनिधि एखुनका, हम किनको आक्षेप नहि कऽ रहल छियनि, जे सब ओहो सब मानै छथिन, हुनका टिकट टिकट देल गेल छनि जे कहियो राजनीतिके राह शब्द नहि जनने हेथिन। अचानक एलखिन, अचानक टिकट भेटलै, तऽ जकरा जे राजनीतिक कर्मी छै, जे कार्यकर्ता सब छथिन, ओ तऽ किछु भीजल छथिन। बहुत पर तऽ एहनो आरोप लगै छै ने जे बढ़िया आचरणो नहि छलै हुनकर सबके शुरुओ सँ। तऽ इएह चीज कहि रहल छी। तऽ जे मतलब छलखिन ने, तिनका सबके टिकट देल गेलै, आ ओहि टिकट देलाके बाद एक तऽ राजनीति पार्टी टिकट देलकै, दोषी ओहो सब छथिन। ओहिसँ भयंकर दोषी हमसब छी जे हमसब निर्वाचित केलियै, जनता निर्वाचन केलकै, ओहो दोषी छै रहलै। आब एखन तऽ हिनका सबके आब रहि गेलै डेढ़ डेढ़ वर्ष, हमरा बुझाइए आरो हेतनि रहि गेल हिनका सबके। आब ई 1.5 वर्ष जे रहि गेलनि हेँ, तऽ लोकके तऽ ई कपारपर जे पड़ल छै से तऽ रहबे करतै। लेकिन अगर ई संहिता छै एहि दुआरे कि हिनकर सबके कार्य क्षेत्र एहन भेलै जे लोकके आब कनि डर लागै छै जे संहिताके की हेतै नहि हेतै भगवान जाने, कारण पहिलके बेरमे ओतेक सक्षम नहि भऽ रहल छै जनप्रतिनिधि सबके। तऽ आब आगामी दिनमे आबऽवलाके राजनीतिक कर्मी सब जे अगर सुनैत हेता तऽ हुनको सबके हम कहि रहल छियनि, प्रत्येक राजनीतिक दलके, जे आब कमसँ कम टिकट दै छी तऽ ओहि आदमीके टिकट दियौ जे आदमीके अहाँके वर्षोसँ अहाँके कार्यकर्ता रहि चुकल छथि, जिनकामे डिसिप्लिन मेंटेन होइन, जिनकामे अनुशासन जे बुझैत होथिन आ जे समाजके लेल काज करैत होथिन, जे बुझथिन जनता हमर अइ, न कि हम राजा मालिक भऽ गेल छी। ओहिके कारणसँ दोसर ई जनप्रतिनिधिके वार्ड अध्यक्ष सबके तऽ बना देल गेलै, लेकिन तालीम नहि देल गेलै। हुनको सबके जे दोष कहबै, हाथमे न्यायाधीशके मुखौटा पहिरा देलियै जे अहाँ न्यायाधीश छी, चलू अहाँके जे मोन होइए से अहाँ करू। लेकिन न्यायाधीश होबऽके लेल जे पढ़ैत पढ़ैत अन्त भऽ जाइ छै तैयो नहि न्यायाधीश होइ छै। एकटा मतलब वकीले सबके बुझू ने 15 वर्ष 20 वर्ष प्रैक्टिस वाला के तखन न्यायाधीश में लऽ जाइ छै जे अहाँ आब परिपक्व भेलो। आ ई अचानक आनि कऽ ककरो कुर्सी पर बैसा देलियै, हुनका तालीम नहि देलियै, तऽ हुनकासँ अपेक्षा की करबै? तऽ हुनका एखनो तालीम देनाइ जरूरी छनि। आ दू चारि टा के जे सब एहन काज कऽ रहल छथिन तिनका सबके समाजके हम कहबै जे निर्भीक भऽ जाउ, कारण अहाँके चुनल जनप्रतिनिधि अइ, अहाँके अंडरके अइ, सार्वभौम सत्ता अहाँमे अइ। तऽ अहाँ जहन चुनि देने छी तऽ अहाँ चुनने छी अपना हक हितके लेल, न कि हकके विपरीत काज करऽके लेल। तऽ अगर ओहन कोनो भी एरियामे कोनो भी समाजमे अगर भऽ रहल छै तऽ सामाजिक आदमीके, समाजके जे लोक छथिन हुनका उठा कऽ कानूनके दायरामे धऽ देथुन, जेना सप्तरीमे केलकैए ने, ओहि तरहसँ अगर दू चारिटा के घटना, अगर दू चारिटा के सजाय अगर भेटतै ने, तऽ तहन जनप्रतिनिधि सब बुझथिन जे हम जनताके सेवक छियै, न कि राजा नहि छियै, हम मालिक नहि छी, जनताके सेवक छियै। एहिमे आब अदालत के सेहो कनि जोड़ै छी। पंचायती अलग चीज भऽ गेलै, अदालत में किछु प्रावधान छै जे बलात्कार के मुद्दा के एते दिन में सलटा कऽ न्याय भेटल जाय, या ओ कतबो दिन जा सकै? नहि, नहि छै। अहाँके एकर सबके अहाँके फास्ट ट्रैक मुद्दामे राखल जाइ छै, पहिल प्राथमिकता देल जाइ छै। जबरदस्ती करने मुद्दा सबसँ प्राथमिकतामे पहिले देल जाइ छै। ई तहन रहबै जे डिले किया होइ छै? देरी तऽ होइ छै, एहिमे दू मत नहि छै। देरी कतऽ भऽ जाइ छै? तऽ जे फरार प्रतिवादी छै, जे मानि लिअ एकेटा कोनोमे छै, ओ चुकता भऽ गेलै तऽ ओहि सबमे जेनरली अहाँके जल्दी फैसला भऽ जाइ छै। लेकिन जाहिमे अगर दू तीन टा प्रतिवादी सब छथिन तऽ ओ जे फरार एकोटा भऽ गेल तऽ ओकरा तऽ 90 दिनके फेर ओकरा इतलानामा समय बनि जाइ छै, वारंट जारी होइ छै ओकरा नाम पर, ओ 90 दिन प्रतीक्षा करऽ पड़तै ओकर, 90 दिन ओ बढ़ि गेलै। तकर बादमे अहाँके साक्षी पत्रके जहन बेर अबै छै तऽ गुंजा जी जे कहलखिन हँ ताहि बातमे देखियौ जे मुद्दा दर्ता भेलाके दर्ता मात्रे करा देलासँ नहि होइ छै। एहि मुद्दामे, एहि मुद्दामे हरेक पग पर चैलेंज होइ छै। चैलेंज आब जहन साक्षीके छै तऽ जे साक्षी सब अहाँके या तऽ विपक्षसँ खरीद लै छै जे आबि कऽ उल्टा बकलक, या तऽ आबहे लए तैयार नहि होइ छै, आबहे लए तैयार नहि होइ छै। तऽ ओहन अवस्थामे की होइ छै? एक बेर, दू बेर, तीन बेर फेर अदालत आदेश करै छै। अदालतके तऽ विटनेस चाही, अदालत आदेश करै छै, ओहिके चलते सेहो लम्बिया गेल। तेसर कारण भऽ जाइ छै जे अमुक कारण कहै छी हम, हमर कानून व्यवसायी साथी सब हमरा माफ करब, जे हकीकत बात छै से हम बाजि रहल छी। कानून व्यवसायी सब सेहो डिले करै छथिन। केना डिले करै छथिन? तऽ पेशी हटा कऽ, पेशी हटा देलहुँ, या तऽ हुनका रहै छनि जे हमरा मतलब हमरा पक्षमे फैसला केना हेतै ताहिके अथीमे लागल रहै छथि, आ वा फीस नहि आयल रहै छनि। तहूके चलते ई दूटा कारणसँ भी पेशी अहाँके हटै छै। आब एकटा मुद्दामे मानि लिअ एकटा प्रतिवादी 4टा, एहिठामका ट्रैक की छै नेपालके जे एकटा प्रतिवादी अगर छै तऽ 4-4टा वकील राखि लेने छै। अब 4टा छै तऽ 4 चौका 20टा वकील भऽ गेलै। आब एकटाके जे अगर एकटा बेर पेशीमे हटेलकै तऽ सोचियौ कते लम्बा चलि गेलै। ताहिमे की होइ छै जे ओहिठाम अगर चाहे तऽ कानून व्यवसायी अहाँ 3 बेरसँ पेशी नहि हटा सकै छै, लेकिन दुखद से अदालतके भीतरके बात कहै छी हम जे 3 बेर की एकटा आदमी अहाँके एकटा वकील 17-17 बेर पेशी हटबै छथिन। आ फिर भी मान्य जी सबके कहनाम होइ छै न्यायाधीश सबके जे के गर्ने हामी, हमसब की करियौ, अहाँ सब लॉबी छी नहि करू तऽ फेर अहीं सब उठऽ लागब। तऽ ओहिके चलते पीड़ित अहाँके बहुत समय पर न्याय नहि पबै छै, ई हकीकत बात छै। गुंजा जी, अदालते से जुड़ल आ कानून से जुड़ल एगो बात आब नया उठि रहल छै जे संसदीय समिति में सेहो चर्चा भेल जे मृत्यु दंड के सजाय आनऽ के चाही। एहि पर अहाँके की विचार जे मृत्यु दंड एला से अपराध घटतै, की फायदा हेतै, की घाटा हेतै? जी, हमरा बुझाइए कि मृत्युदण्ड दिएके चाही। हमसब दबावमूलक कार्यक्रम कैली और एकटा संगठन भी, युवा सबके संगठन भी निर्माण कैली सिर्फ बलात्कारके लागि, यूथ अलायंस अगेंस्ट रेप कहिके, जे हमसब अकेले अकेले जे मुद्दा सबमे जाइ छियै तऽ हमसब अपने स्वयं थाकि जाइ छियै, प्रभाव किछो नहि पड़ि रहल अइ। आब संगठित हिसाबसँ आओर अभियानके रूपमे लऽ जायल जाय, जे सरकारके भी गम्भीर नहि है, संघीय सरकार कही वा प्रदेश सरकार कही वा स्थानीय सरकार कही, कोनो सरकार गम्भीर नहि देखल जा रहल है ई रेप केसके मुद्दा पर। हमसब खास रेप पर बात करि रहल छी, ताहिके लेल अखन देखियौ संख्या एते बढ़ि रहल है, फिर भी की कहै छै एकटा प्रदेश, हमसब प्रदेशमे छी, कहै छै अपन प्रदेश अपन शासन अपन प्रशासन, एहि हिसाबसँ जब सरकार गठन भऽ गेलै संघीयता अयलाके बाद तऽ हमरा सबके फील होइ पड़लै ने जे हँ प्रदेशो सरकार है, प्रदेश सरकार के कैला नहि एक्शन कोनो किसिम से भऽ रहल है, जब प्रहरी सबके एते हेल्प हाथ चक्रियाई उठा लै होइ छै ने छै जे प्रहरी हमर अंडर में नहीं है, हम अंडर नहि किछु कऽ एकदम सकै एकदम छी। हम किछु नहि करि सकै छी, प्रदेश सरकार के उहे एगो जवाब एकदम अबै छै। बढ़िया बहाना ओ सब ताकि कऽ राखि जी लेने छै। एकदम एकदम से हमर हाथ में नहि छै, हमरो सबके नहि चलै छै, हमर सबके प्रहरी प्रशासन जहिया औतै तहिया, मतलब एहन किसिम के जवाब अबै छै प्रदेश सरकार के जे ई कोनो कहबै तऽ एकटा सत्ता में रहला के बाद एहि किसिम के जवाब देनाइ ओते उचित हमरा नहि लागि रहल हवे। अपने के ई अवस्था छै, कोनो तह के सरकार बढ़िया से नहीं देख रहल है। हम जोड़ब अपने के ई जनप्रतिनिधि के बात अलै या प्रहरी पर, प्रहरी प्रशासन सेहो हम जोड़ब अपने के, खास करके अपने के इलाका इलाका प्रहरी कार्यालय सब विभिन्न गाउँपालिका सबमे अपने के राखल गेल छै। इलाका प्रहरी के कार्यालय के लिए राखल गेल छै ओहि जगह के जनता के संरक्षण करे के लेल, कोई अन्याय में नहीं पड़े। लेकिन अखन के अवस्था देखबै तऽ की छै, इलाका प्रहरी कार्यालय आ जनप्रतिनिधि बुझाइ छै एकेगो निकाय भऽ गेल है। ओना सुनते प्रहरी निकाय वा जनप्रतिनिधि तऽ आलोचित टाइप के तऽ लगतै, लेकिन यथार्थ ओहने देख रहल छियै। हँ, ई नहि कहबै कि प्रहरी सब हमरा सबके सुरक्षा नहि दऽ रहल है, सुरक्षा दऽ रहल है तब तऽ हमसब राति बिराति चलि रहल छी ने, लेकिन जाहि किसिमके अनुभूति होइके चाही ओहि किसिमके अनुभूति नहि भऽ रहल छै अखन। खास करके गाँव सबमे देखबै, गाउँपालिका सबमे जहाँ जहाँ इलाका प्रहरी कार्यालय है, इलाका प्रहरी के संलग्नता में एहन एहन घटना सबके मिलायल जाइ छै। इलाका प्रहरी के संलग्नता में जे ओहि एहन आपराधिक प्रकृति के घटना में गाँव के व्यक्ति तऽ मिलबै छै, मिलेबे करै छै, लेकिन इलाका प्रहरी के ओहि के प्रहरी सबके संलग्नता सेहो रहै छै। आ संलग्नता कोन हिसाब से कहबै तऽ उ बहुत ठाउँ में सुने में अबै छै कि मेयर वार्डाध्यक्ष सब रहै छै ओकर गाड़ी के पेट्रोल भरै छै। उठक बैठक, मैथिली भाषा में जे कहै छै उठक बैठक, हमेशा ओहि जनप्रतिनिधि प्रहरी के संगे संगे होइ छै। उ कैला अहाँके की कहै छै जनप्रतिनिधि के जब संगे संगे जे उ इलाका प्रहरी चलै छै तऽ उ चलबे करतै, ओकरे बात सुनतै जनप्रतिनिधि के। जे राजनीतिक हस्तक्षेप के हमसब बात करै छियै तऽ जे राजनीतिक दल कहै छै, जे राजनीतिक जनप्रतिनिधि कहै छै से बात अहाँके प्रहरी सुनै छै। तऽ एहन अवस्था है, प्रदेश सरकार, संघीय सरकार, स्थानीय सरकार के कोनो गंभीरता नहि देखल जाइ छै अपने के एहि अवस्था में। हम मोहतरी के कनिका जोड़े चाहब अपने के, फरार के सेहो हम जोड़ब। फरार जे अभियुक्त सब जे भऽ जाइ छै अपने के, जब घटना दर्ता भऽ जाइ छै आ घटना दर्ते तक सीमित तऽ नहि है, न्याय ओहि से तऽ नहि पालेलकै अपने के पीड़ित पक्ष जे रहै छै से। आब ओकरा जे अभियुक्त है, जे मानू रेप केस के जे रेप केस के जे बलात्कारी है ओकरा तऽ पकड़ाव होइ पड़लै, लेकिन बहुते एहन घटना देखबै तथ्यांक अखने हम ई 2-2.5 महीना के धनुषा जिला के अखन हम जिला प्रहरी कार्यालय के तथ्यांक लेलियै, 18 गो घटना में अपने के 12-14 टा रेपिस्ट अपने के फरार छै। और उ फरार के बारे में जब जिला प्रहरी में जाओ बुझे कि केला नहीं पकड़ रहल छी, मतलब अभी अखने जेना देखियो, ई सरसा के घटना के, धनुषा धाम सरसा के घटना के जे कि हमसब एगो प्रतिनिधि मूलक लके हमसब दबाव मूलक कार्यक्रम कैले रहिए, अखन उ खुलेआम घर में गाँव में घूम रहले, ओकरा पकड़ाव नहीं कर रहले। जब जे उ फरार भऽ जतै तब कहते अभियुक्त फरार भऽ गेलै, पीड़क फरार भऽ गेलै, तब पकड़ै छी केला नहि, तऽ उन इंडिया पार भऽ गेलै। इंडिया पार भऽ गेलै तऽ प्रहरी के दायित्व खत्म भऽ गेलै। मतलब अधिकांश घटनामे की कहल जाइ छै तऽ फरार भऽ गेलै, इंडिया पार भऽ गेलै, एहन किसिमके जवाब देल जाइ छै। एकर सबके कोनो सोल्यूशन कोनो हिसाबसँ नहि देखै छी, नहि प्रदेश सरकारके किनको एहि सबमे सक्रियता एगो देखबाक चाही, से नहि देखल जाइ छै। महोत्तरी महोत्तरी जिला प्रहरी कार्यालयके कहब अपनेके 2टा घटनामे लॉकडाउनके अवधिमे 3टा घटनामे हमसब इन्वॉल्व भेली। आत्महत्याके घटना जे कहै छै बढ़ि रहल है, आत्महत्याके घटना, ओहि घटनामे हमसब की फॉल्ट देखलियै अपनेके आत्महत्याके घटना बढ़ैके कारण? ओना तऽ आत्महत्याके घटना भइयो रहल छै, आत्महत्याके घटना अपनेके भइयो रहल है, लेकिन हम एकटा फॉल्ट की देखली कि अपनेके जलेश्वर नगरपालिका वार्ड नंबर 4 के एकटा घटना रहै, अपनेके खैरमाराके घटना रहै, आ एकटा अपनेके शमसीके शायद रहै। अपनेके ओहि लड़कीके झुंडियाके कहै छै ने फंसरी लाइके जे ओकर हत्या भऽ गेल छलै, ओकरा ओहि तीनू घटनामे हम देखली पूरे जीव भरि नीलडाम मारपीट जे कैले रहै अपनेके, मारपीट हवे पूरे नीलडाम, आ तब अपनेके हैंगिंग भेल रहै, अपनेके झुंडियायल रहै। ओहि घटनाके जब ओकर परिवार अपनेके दर्ता कराबे जे जाइ छै तऽ ओहि जब प्रहरी द्वारा जिला प्रहरी कार्यालयमे की कयल जाइ छै, ओहि जब बार बार संशोधन करबबै छै, जे राइट नहि बनै छै जिला प्रहरी कार्यालयमे। अहाँ संशोधन जे किटानी जाहिर लऽ जाइ छै ओकरा संशोधन करवा दै छियै, एना नहि मिललै, एना नहि मिललै, एना लाउ, आ ओकरा संशोधन करवाके जे किटानी जाहिरीके दुरुत्साहनमे बदलि दै छै। हम एहि अर्थात 3टा एकटा घटनामे हमसब खैरमाराके घटनामे स्वयं अपने प्रत्यक्ष 1 बाजी ओकरा सबके फिर्ता कऽ देलकै, हमसब पहुँचली तब ओहि जे संशोधन नहि कराबे सकलकै। जलेश्वर नगरपालिकाके घटनामे अपनेके संशोधन करबाके दुरुत्साहनमे परिणत कऽ देलकै, आ एकटा औरो घटनाके ई लॉकडाउनके अवधिमे 3टा घटनामे एहने किसिमके प्रहरीके देखली जे संशोधन नहि करबाक चाही, आ उ घटना जे हत्या रहै छै ताहिके आत्महत्यामे बदलि दै एकदम छै। अंत अंत में एहन अवस्था अपनेके 2-3 देखल गो जाइ विषय छै। एकदम संक्षिप्त में जवाब लऽ लै छी। रेखा जी, ई मृत्युदंड के बात आबि रहल छै, मृत्युदंड सजा भेटऽ के चाही, की बुझाइए अहाँके, की विचार छै एहि पर? हम एहि पर गुंजा जी सर या ककरो भी सभासद सब जतेक छलखिन ओहिठाम हम सहमत नहि छी। नहि सहमत होबऽके 2टा कारण छै जे हम कनि अहाँके डिटेलमे थोड़ा सा कहऽ चाहब। हमसब मानवाधिकार कर्मी भी छी, हर इंसानके जीवऽके राइट होइ छै पहिले। दोसर बात जे हमरा अपना हिसाबसँ जे हम मुद्दा देखै छी दिन राति ताहि हिसाबसँ हम ओकरा कठोर दंड मानबे नहि करै छी। हम एहि लए नहि मानै छी जे कहनाम छै जो मर गया सो तर गया, जे मरि गेलै ओ तऽ चलि गेलै, तऽ ओ सजा कहाँ पेलकै, मुक्त भऽ गेलै तऽ सजा कहाँ पेलकै। तऽ हम एहिमे ई चाहै छी जे बल्कि 10 वर्षसँ कम बालिकाके साथ अगर रेप होइ छै तऽ, दोसर जघन्य रूपमे रेप होइ छै जे मारि दै छै अहाँके रेप कऽ कऽ अथवा क्षत विक्षत कऽ दै छै, एहि 2टा केसमे जे सजा होबक चाही कठोर कारावास और आजीवन। जबकि नेपालके आजीवन जे एखन 25 वर्ष एलै ताहिसँ हम सहमत नहि छी। आजीवन मीन्स जब तक ओ साँस लै ओ जेल भीतरमे साँस लै। कठोर कारावासके मतलब ओकरा अंधेरा कोठामे राखल जाय जाहिठाम किछु नहि भेटै, ओकरा हर पल मौत होइ, ओकरा हर पल ई याद अबै कि जे हम की गलत काज केलहुँ जकर हम भोगि रहल छी, जे ओकरा देख कऽ दोसरोके डर हेतै। हम एहिपर छी। आ मृत्युदण्डसँ हम ओतेक प्रभावित नहि छी। एक तऽ नेपालमे भइयो नहि सकै छै, कथी लए नहि भऽ सकै छै, तऽ अहाँके विश्वव्यापी मानवाधिकार पत्र पर ई सब साइने केने छै तऽ ओ मृत्युदण्डवला सजाके कानून बना नहि सकै छै। हमरा जेना बुझा, हमरा जतेक बुझल अइ ताहि हिसाबसँ हम कहि रहल छी। लेकिन हमरा हिसाबसँ कठोर कारावास हम ओहित रूपमे बुझै छियै। ताहि दुआरे हमहूँ एहि पक्षमे छी जे कम बालिकाके जे होइ छै ओ रेप होइ छै तऽ रूह काँपि जाइ छै, तऽ रूह काँपि जाइ छै तऽ मरि गेलै तऽ रूह नहि कँपतै ओकर, लेकिन जियाके ओकरा रूह कँपाबऽ पड़लै। ताहि दुआरे ओहन सजाके प्रावधान होबक चाही जाहिमे हम अहाँके अगर आवाज उठेथिन ई सब तऽ हम सबसँ आगाँ रहब ओहिमे। धन्यवाद। आर कोनो हम थोड़े एहिमे किनके जोड़े चाहब एहिमे जे हमसब दबावमूलक कार्यक्रममे इहो आवाज रहे उठेले कि संविधान संशोधन करके फांसी के सजाय के व्यवस्था करे पड़तै। ई मांगेके एकटा आधार हमसब इहो कैले रहली कि अखनो कानून अपनेके 10 साल 20 साल, अखनके 20 साल कहै छी कानून कड़ा बनि गेलै, लेकिन कि कते फॉलो भऽ रहल है, तऽ कते कानूनके कार्यान्वयन भऽ रहल है, तऽ ओहन अवस्था नहि देखल जा रहल है। 20 साल कहै छै, लेकिन ओहि जे अपनेके बहसके विषयमे बहस जब जब होइ छै तऽ ओहि जे घटाके बलात्कारके उद्योगमे परिणत कऽ के विभिन्न समस्या सब देखल जा रहल है, जाहिके कारण ओकरा कम से कम कऽ दै छै, 10 से 15 घटा दै छै, 15 से 20, 15 20 है तऽ 15 घटा दै छै, 15 है तऽ 10 घटा दै छै, तऽ ओकर मतलब जे सजाइके अवस्था है ने से घटि जाइ छै। ओहिके कारण ओकरा सबके फाँसीके सजाइ देल जाय, जे एक आदमीके फाँसी जे होतै तऽ दोसर आदमी तऽ कमतीमे डरतै जे हम बलात्कार करबै तऽ हमर एके बेर जाने से चलि जायब। एहि पर कनि खैर, एहि पर जी, जो यदि कनि चर्चा बहस होबाक चाही। एगो पूरा प्रोग्रामे एहि पर राखऽ पड़तै। नहि तऽ जस्ट कनि कहऽ चाहै छी एहि दुआरे कि बहुत लोक सुनि रहल छथिन। दूटा चीज, एकटा तऽ हम पहिने कहि देलहुँ हेँ जे कठोर कारावास होबक चाही। दोसर चीज जे हमर सबके समाजमे, हम एखनो कहलहुँ हेँ जे हालेमे एकटा मुद्दा एहन मतलब हमरा संगे 2-3 टा एहन भेलैए जे घटने नहि भेल बलामे एकटा आरो भेल रहै, ओ आदमी छुटलै बादमे। दोसर एकटा जे कहबे केलहुँ जे अगर एकटा प्रतिवादी छलै तऽ 3-4 टाके नाम एलै। आब हम एहिठाम कनि की जोड़ऽ चाहै छी, अगर मृत्युदण्ड हेतै तऽ ओहि संगे जे अगर जे आदमी निरपराध छै अगर ओ मरि गेलै तऽ फेर कतऽसँ वापस एतै, नम्बर 1 ई बहुत संवेदनशील छै। नम्बर 2 जे गुंजा जी कहलखिन जे घटि कऽ अबै छै, तऽ हम एकटा आओर चीज कहऽ जाइ छी गुंजा जी कि अगर मृत्युदण्ड सजाय हेतै तऽ 0 पर चलि एतै ओ, कारण कोनो भी न्यायाधीश के एखन नेपाल के न्यायाधीश के ओतेक आँट नहि हेतै जे ककरो मृत्यु दंड सजा देतै, ओ अपराध आओर घटा कऽ नीचा कऽ देतै। ताहि दुआरे हँ सबके अपन अपन ओपिनियन छै जे मृत्युदंड होबक चाही, लेकिन हमरा दृष्टिकोणसँ एकटा मानवाधिकार कर्मीके कोणसँ चाहे ओ केओ भी इंसान हुए, जीवऽके हर आदमी छै, लेकिन ई दूटा छै जाहि तरहसँ झूठा मुद्दा भी अबै छै, हमसब तऽ देखै छियै ने मुद्दा दर्ता होबे तक तऽ एकदम बुझाइत रहै छै एकदम सत्य छै, एकदम घटना छै, सत्य भेले हेतै, लेकिन ओहिमे जहन पर्दा पर पर्दा, पर्दा पर पर्दा जहन हटै जाइ छै ने तखन ओकर असलियत अबै छै। ओहन अवस्थामे अगर निरपराध छै केओ तऽ ओ तऽ अनाहक में दुनिया से चलि जेतै ने, ओकरा तऽ अनुसंधान वापस ओहिमे नहि। बलियो होय पड़लै, हँ, तऽ अनुसंधान बढ़िया होय पड़लै, अनुसंधान हमरा सबके ओ अनुसंधान फिकर बढ़िया होतै तऽ निर्दोष पड़ै के संभावना ई चीज कम कखन रहतै। संभव छै, जी, जी। कखन अहाँके संभव छै जहिया हमरा सबके मतलब एकटा की कहै छै एहि तरहसँ टेक्निकल रूपसँ या वैज्ञानिक रूपसँ जहिया अनुसंधान होबऽ लगतै, जस्ट लाइक जेना फिंगर प्रिंट आबऽ लगतै, एकदम फिंगर प्रिंट लड़की के देह पर सँ शरीर जगह पर सँ, ओहि समय में अहाँके अगर मृत्युदंड केओ कहतै तऽ ओ जायज भऽ सकै छै, अन्यथा एखनका समय में आरो बहुत मतलब गलत जगह पर चलि जेतै से हमरा अपना बुझा रहल है। दर्शकवृंद, आइ के समय सीमा एतबे छलै, बहस के विषय आ समय आरो लम्बा करल जा सकै छलै, बहुत रास छै जे छूटि चुकलै, जेना मृत्युदंड के बात एलै या अन्य अन्य विषय सब पर आरो व्यापक बहस भेनाइ अति आवश्यक छै, लेकिन हम अहाँ एतबे आस कऽ सकै छी जे धीरे धीरे ई घटना सब घटै, हमर अहाँके समाजमे फैलल विकृति सब हटै, सोच परिवर्तन होइ आ शान्ति बहाली होइ। एखन के लेल सम्पूर्ण यूनिट के तरफसँ अपन विशेषसँ हम विदा चाहै छी। अपन टेलीविजन देखैत रही। धन्यवाद, नमस्कार।